अरे तोरा जे कहने रहियो सामान लाबे ला, से सामान अनलही? 7 बाजि गेलै। दोकान बंद छलै। ओकर दोकान बंद छलै? ओकर दोकान तऽ 5 बजे खुलि जाइ छै। अहाँके नहि बुझल है? नहि। अहाँ बता छी लगैया हमरा। की? आइ ओकर बेटा के बियाह छलै, तऽ आइयो के दिन ओ दोकान खोलि कऽ बैसतै? अरे तऽ बेटा के दोकान बियाह छलै तऽ दोकान सब ओहिमे कोन लेना छै? 2 घंटा चला के बंद करितै अच्छा ने। चा बस अहूँ अपन बेटा के बियाह करब तब दोकान खोलि कऽ राखब भरि दिन, बाराती जा काल में कपड़ा पहिर कऽ सीधे घुसि जाउ गाड़ी में। तऽ छोटुआ के दोकान से लऽ लैते। फेर अहाँ दोसर के नाम बिगाड़ै छी। अहाँके जे केओ नाम बिगाड़ देतै, केहन मोन लागत? हमर नाम तऽ बिगाड़ने हे अइ। कथी बिगाड़ने, कनि कहियौ तऽ। हमर अविनाशवा कहैया, अविनाश नाम है, अविनाशवा सब कहैया। नीक करैया कहैया से अहाँ दोसर के बिगाड़बै तऽ अहाँके नहि अरे बिगाड़त? मिथिला में तऽ नाम बिगाड़े के पार्थे चलै छै। ककरो नाम सही से केओ लै छै? तऽ हमरो नाम तऽ अहीं बिगाड़ने छी। तऽ कहबो नहि? कैला कहबै? सबके नाम बिगाड़े छै। तोरा एखन हम 10 आदमी के नाम गिना दू जकर ककरो नाम सही से नहि लै छै। कनि हमरा गिना दिअ तऽ। देखी, सोनू के कहतू सोनुआ। अच्छा। एगो भेल। हाँ, अच्छा के कहतू अच्छैया। दूगो भेल। बीतन के कहतू बीतना। हाँ, तीन गो भेल। सुमित के कहतू सुमितवा। हाँ, चारि गो भेल। प्रिंस के कहतू प्रिंसवा। पाँच गो भेल। ताहिके बाद जे छै से लऽ ले ने, बहुते एहन रहै छै। आब तोरा आब रवियो कन्हाइ के कहतू कन्हैया। हाँ, छओ गो। हाँ? ताहिके बाद जे छै से ओकरो देख लही, छोटू के कतौ छोटू छलिया। छोटुआ सात गो। कहै छै। तोरा नाम राज छौ तऽ राज के की कहै छै? रजवा। हाँ, आठ गो। रजुआ के कतौ रजुआ। रजुआ के राजू के नाम छै तऽ ओकरा कतौ रजुआ। हाँ, तऽ नौ गो भेल, एगो तैयो बाकी है। एगो एगो के नाम मानि ले नारद छै तऽ कतौ नरदबा। लेकिन गाँव में नाम अहीं बिगाड़ै छी।